तऽ की हाल चाल, अहाँसभके स्वागत अछि हमर नवका वीडियोमे। तऽ ई हम देखियौ, आइ किछु बनाबयवला छी। ई जे गर्मीमे बहुते ठण्डक ठण्डक एहसास देलक आओर बड्ड नीको लागै छै ई। तऽ बस ई कच्चा दूध छलियै लायल, एकरा की केलहुँ, मिक्सरके मतलब जारमे धऽ देलियै। ओहिके बाद एक पैकेट 2 रुपैआवला कॉफी छलै, ओ कॉफी दऽ देलियै। ताहिके बाद एहिमे की करबै, चीनी देबै। अहाँ अपन मीठके हिसाबसँ चीनी दऽ देबै। आओर ओहिके बाद एकरा की करबाक छै, ग्राइंडरमे जाकऽ पीस देबाक छै। ताहिके बाद पीस मतलब कनि बहुत काले जाहिसँ कि चीनी नीक भऽ जाय। आओर एहिमे ने ज्यादा पिसलासँ फेनो अबै छै। एहिके बाद ऊपरसँ एकरा देबै गिलासमे, तऽ बहुत सारा झाग जेना ऊपर आबि जायत गिलासके। मतलब कि बड़ा टेस्टी लागै छै खाइमे। देखियौ, ई देखऽमे कते नीक लागै छै। ताहिके बाद एहिमे मतलब अहाँके पास जे ड्राइ फ्रूट छै, काजू या फिर किशमिश या फिर नारियल, फिर बाँकी अहाँके बादाम, जे नीक लागै ओ दियौ। हम हल्का सा काजू ग्राइंडरमे दऽ देने छलियै हल्का सा। तऽ बस हमरा लग नारियल छलै, तऽ हम नारियल देलियै, बाँकी किछो नहि देलियै। आओर बस एकरा सर्व, एकरा की करबाक छै, सर्व कऽ देबै। चलू तहन हिनका दै छियै जे केहन लगतै। ओहिमे एकटा बर्फके जे रहै छै क्यूब, ओ दऽ देबै, जाहिसँ कि ठण्डा रहतै। अगर यदि दूध यदि अहाँके फ्रिजेमे ज्यादा ठण्डा अइ तऽ नहि देबै। हम दऽ देलियै, लेकिन हमर दूध बाहर राखल छलै, कनि ठण्डा गरम भऽ गेल छलै, ताहिके वजहसँ। एक बाद हिनका दै छियै, पी कऽ बतायब अहूँ सब केहन।